आहा भए गेलै आय अइलो है। हाँ हम कहै छियौ हाँ अपना ओ जे बेटा छै हाँ जवान भए गेल होते, पढ़े लिखे के लायक भए गेल होते, लाइक यूट्यूब पर नहीं करे ला भेल होते लाइक। हम कहै छियौ और छोड़बा के बोलाबो आरो पढ़ाई लिखाई के आंसर सब बना देबै। ठीके छै बोलबै छियै। हां जानै छो हां ऑफिसर बनेबे। हम कहै छियौ छोड़बा के बिगाड़ी के राखले छो। गोर लागै छियै माई जी। खुश रह बेटा। गोर लागै छियै बाप बाप जी। इएह सब बोलै छै माई जी बाप जी। अरे पिताजी कहीं बाबू कहीं बाप जी बाबू जी। इने सुनो आकार भाषा में कई बहुत अच्छा लगता हूँ, बाप के बहुत अच्छा लगता हूँ। बाप के ओकरा में जी लगाना चाहिए, बाबू जी कहना चाहिए, शुद्ध नाम बोले। माय के खाली my नहीं कहना चाहिए। अरे तोरा दिमाग my में जी लगलिए my जी एकरा कहलिए बाप जी। तोरा तोरा बिगाड़ी के राखी ले छो। हम जी के चो हटाओ सीधा my पकड़। गलती भए गेलै की हो नहीं होले गलती। अरे ससुरो तोर बियाह करबो तब तो करम my जी बाप जी। ससुरो की कहै छै? हां ससुरो की कहै छै? जी लगाय छै जिली में ना बापो में। हां अच्छा तो यहाँ माहे बापो में जी लगाय दे छै। अच्छा बाबूजी my जी ससुरो कहै छै। ससुरो हां हम कहै छौ तो हमरे सुनो चल तोरा पढ़ाइबो पहिले। ये भोरे भोर ये तो हमरा बोले लो कइनो अच्छा रिकॉर्डिंग देखे रहिए कमलोतरी में। जो जो बोला लो हमे कहै छियौ तेरा दिमाग खराब भए गेल। अरे चल तोरा कोनो मिडिल स्कूल में एडमिशन करवा देबो तो पढ़ी लिखी के अफसर सब बनेना। सुनो बोली सुनो की होले की होले। बाप ने सुधरले बेटा सुधरते है जे पढ़ी लिखी गा तो सर सांप बनेबो। तब की कहै छै? पढ़ै छै लोग सांपे बनेले। तू ओकरा की कहै छै? रामधुनी में जे लाय छै ने सांप वहाँ ख्याल पड़े सत्यानाश। हमे कहै छियौ तो की ओकरा कहै छै रे? पढ़ी लिखी के गाय माल बकरी चरेबे जुआ खेलबे शराब यह सब करे छै। की करे छै? अरे ई सब नहीं करियो चल तोरा नाम लिखा देबो। इने सुनो तोरा दिमाग में एक भाई साहब देखो my से बात करी छी तो गरम छो एगो ठंडा एगो गरम तोरा फेज कही ना सुन वह बूढ़ा सुरो होले दिमाग काम नहीं करे सठिया तोरा जे कहे छो तोरा दिमाग हैंग नहीं करो। एगो बात तोरा पूछल चाहे छी। पूछ ना। पूछियो। हां हमरो याय मन करे छै। हंसै वाला कोन बात? तोरा दिमाग खराब हो की रे? अरे मायो ने पूछे छै तोरा की तकलीफ होय? इएह सब मन करे छै। तोरा की मन करे छै? यही पहिला तोरा पूरे नहीं होते जे तोरा करे। इने सुन गे my के my. हां बोल ने। कहियो की आय हम पढ़ै ले जबो तब कहां जीबी? आय हम फिट फाट हो गेलिए। आय हमरो मन करे छै की कर दो बोली दा तोरा करे चल बीच हम नहीं बोले ले दिमाग तो नहीं काम करे हम जाता हूं की गेली। एने सुन आय हमें शिकार खेले जेबे जंगल शिकार खेले ला कल कल बोल सुनील तो एक तो बहरो छेबे करे जो सुनील ते आरो दिमाग में हम्मे या शिकार खेले जेबे या हम्मे पढ़े ले जेबो। हमरा मूड खराब छै बिहाने से रात भर सुते नहीं देने। ए सुनै छौ की कहै छौ? हम बुझै छियै तोरा कोन मन दुख छै मन खराब होइ छै। हम पूछै छियौ इतनी टा बच्चा छै कहलिए ओकरा तोरा के मन बिचमा कैसे शिकार खेले हम नहीं सुने रहिए कि पिछवाड़े से शिकार खेले ले जाय छै कहीं टका डाले ले हम जेबै। हम कहै छौ तोरा उमर होलो तो शिकार खेले ला रे। शिकार करे के जाय छै? राजा महाराजा जाय छै। अच्छा तोरा रंग के बच्चा जेते हुने तो के शिकार खेलबे तोरे खाइल तो हुने कौने खाइ कौने खाइते? मां बड़ो बड़ो शेर चीता रहै छै भालू रहै छै आरो न बसैया। ओ बाबू जंगलों में बड़ा बड़ा जानवर रहे छे ना। हाँ बड़ा बड़ा जंगल हम नहीं जाएंगे तब छोटा मोटा जंगल में शिकार खेलेंगे। चल तेरा मकई खेत में घुमा देबो। मकई खेत में कौन शिकार खेले छे? अरे राते हुए देखले छी छोटो छोटो मकई के। ने सुनो। हां एस और नो आज तो हमरा आदेश नहीं देबो my बाप मिली के। हां तोरा दादा के कसम दवा खा लेबो। हे भगवान तो बेटे से रे तोरा my के क्रिया खाय कहै छियो शिकार खेले नहीं जाबे देबो हम्मे रोगर पीबी लेबो। सब में वीडियो बंद करो यहाँ दूसरो के साथ आबि छै। हम्मे कहै छियो वीडियो बने छै त बंद केना करबो? हम्मे कहै छियो तो जेबो जेबे करबै आदेश क्रिये देख जेबै बे। समय देखे छो 12 दाना भए गेलै। तो बताओ की चाहिए तोरा? हमरा हां हम चढ़ि जेबो। हमरा लेली मिट्टी के घोड़ा मिट्टी के लगाम चाहिए। आ ई न बोलबै हमरा मिट्टी घोड़ा मिट्टी के लगाम चाहिए। तो जा छनोटाल के छानी बनेने आबो। ए कत्ता बनाय पिछवाड़ी में फेकायत के छै जे पिछवाड़ी में घंटा कथी के बनाय छै? हैं मट्टी के बनाय छै रे बाथरूम वाला फेकले छियै। ऊ नहीं चाहिए टूटल का घोड़ा। घोड़ा हैप्पी होना चाहिए। बाथरूम गेलो रहे की रे? जल्दी जाइए जल्दी आइए। ठीक से जाय छियो आ तुरंत आबै छियो। हां लेट नहीं होना चाहिए। इधर सुनो तोरा ओकरा बातों पर नहीं रहना चाहिए। खाना बनबे के बनेले खाना? हां रे बनेने रहिए। राती जे पूरी सब्जी खिला देले पेट भरले वैसे नहीं भरला। तोरा कहने रहियो चावल दाल बना दिले। अच्छा चावल दाल बना दे। हां इने सुन ना आज शुद्ध बात भइए गेलै 2-4 किलो मुर्गा मंगबैया। मुर्गा अच्छा हम नहीं खाइ छी। एको बड़े बड़ झूठ बोले छी। पहले जे खाय रहे आब की भेलो? छोड़ी देलियै। या हां आ गरीब आदमी छै नहीं पूरे छै की कर जे या पूरे रे खाय रे। आब मुर्गो महगो भए गेलै जे या कोरोना भेलो रे फिर एम दे रे नहीं रे। हां रे इने सुन हम्मे शिकार खेले जेबै तो दोनों my बाप चिंता नहीं करबै हमरा बारे में खाली फिक्र करिए। ठीक है शिकार खेले जे छै एते देरी लागे छै 9:12 बजे लब भारी फेरा छै तो हम कहै छियो कोन चीज कमरो कम छिया जाबला किछ के की कोन चीज के भारी अरे हाथ छै मिट्टी घोड़ा घोड़ा तो भी घड़ियालो छी। हां इने सुनो ना की बोलो आ तेरी बहनी रस्सा काट हे हो मुंह करने छै घोड़ा के। अरे मुंह हिन्ने छै डोर हिन्ने छै। या अरे सुनो ना नेंगरी छै नेंगरी घोड़ा पर लोग आगू से चढ़े छै पीछू से भारी फेरा। हम नहीं कहियो देखने जे लोग चढ़ आबै छै रामदेरी वाला पूछी के चढ़े घोड़ा पर करने से अरे बीचो में पिठी पर लाद के चढ़े छै। हां हां चढ़ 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 अरे तेरी मौसी के घोड़ा चढ़ना रे। इने सुनो जब चढ़े ना रामदेरी वाला 2-4 टक चढ़ाय ले रो। हां 2-4 टा घोड़ा ने घोड़ा कमजोर छो ने ई ले ई ले ई ले ढोरिया छिया ले सांप रंग लागे बारे हम मुंह डराय गेलिए। क्या है हम कहै छियो हम हमरा जे छै ने हार्ट अटैक के आबऽ लागल एक से ई चीज के ईच के चाप चाप। हां इने सुनो हां जान तालु घुरना खैबो पीबियो खत्म छै। हमे जे छै शिकार खेल जाइ छियै हमे ई डरे जब तक हम नहीं एबै। हां खाली तोरा टेंशन करना छै। जब हम आबि गेलिए हां जते उड़ाबा पड़े हो ना तो कौन बात करे छै। आइ बताओ ये नो सब बेटा ते घर बेच पेते ने ओतना टा खाइयो पीबियो कइनो ने उल्टी हो जाए हिसाब से खाना। अरे राधे रामदेरी एवला उल्टी कर ले छै। आ जखनी देखने छै तखनी आबै के मन नहीं करे की बताइ छै। आज ठीके छै जय भाई जरूर आइए तुरंत। हां ठीके छै की करबा पढ़लो लिखलो नहीं है छिए। कल से सब बापूत पढ़े जेबै। हां देखबै के फर्स्ट करे। हम कहै छियै मायक पढ़ै नहीं ले जिए ओकरा वो नहीं रह दिए। हां एको ढेर पढ़ै छौ मूर्खो रहना चाहिए। हां ढेर पढ़ी तो ना दिमाग हेल्प करे। हम ये पोलियो में तो तिलवे लगतो कम है कम। अच्छा ठीके छै जा मौसम सर जाइए। हेलो हाँ हाँ देखिए थोड़ा सा शरारत कर लिए, इसलिए कर लिए कि देखिए मेरे माता पिता जो हैं